उज्बेकिस्तान पिलामानंको भारतर दुईटी कप सिराप न देवाई परामर्श। विश्व स्वास्थ्य संगठन बुधवार दिन परामर्श देछि। नोएडा स्थित औषध कंपनी मारियन बायोटेक द्वारा निर्मित दुईटी कप सिराप को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन परामर्श देछि। ए दुई औषध हेउछि आम्रोनोल आउ DOK1 सिरप। बुधवार दिन जारी करा मेडिकल प्रोडक्ट सतर्क सूचना रे विश्व स्वास्थ्य संगठन कहिछि मारियन बायोटेक द्वारा प्रस्तुत उक्त औषध गुड़िक निम्न धरणर उत्पाद गाइडलाइन को आधार करी प्रस्तुत करा नथिबारु ए औषध को गाइडलाइन बाहर उत्पाद भाव में विवेचना करा जाउछि। विश्व स्वास्थ्य संगठन तार वेबसाइट रे सतर्क सूचना जारी करिछि। पूरा मेडिकल रिपोर्ट अनुसार उभय औषध रे डाइथिलिन ग्लाइको बा एथिलिन ग्लाइको नामक रासायनिक पदार्थ रही जार मात्रा ग्रहणीय नुहे। उज्बेकिस्तान रे दुईटी कप सिराप खाइबा परे 18 जन पिलांकर मृत्यु घटिथिबार अभियोग भी आसिछि।